एक बोझा हम काटि के देलहुँ हन आराम से रखने जाओ। ठीक अरे छै। जतबे नहि काटबै उबि उबि के घर पर राखि हेबै। अच्छा। नहि तऽ या तऽ छोड़बै तऽ चोर चुहार सब सबटा लऽ कऽ उठा कऽ भागि अच्छा ठीक छै, तब तक काटू अहाँ। जाओ। हम जाइ छी, रखने आबै छी। रखने जाओ, तब तक हम एक बोझा फेर काटि के राखब। अरे हम नहि एबै तऽ नहि होतै। देखहक देखहक, हम अखन खेते में छियै, यहाँ घर पर बैस रहबै। अच्छा ठीक छै, रखने आबै छी धान के बोझ। जाओ। आबै छी खरिहान में रखने। जाओ जल्दी रखने आओ। बच्चर खसो, जहिया से शादी हमर भेल तहिया से जिंदगी हमर खराब भऽ गेल। आँय, जहिया से शादी कऽ के सासुर जे एलहुँ तहिया से ई मनसा हमरा पेड़ देने यऽ। कते नीक कुमारि के जिंदगी छल, खाइ छलहुँ खेलाइ छलहुँ, पंजिका दिन जाइ छलै हम, आ लेकिन शादी कऽ के फँसि गेलहुँ हम। झूठो के शादी शादी शादी। आँय, दिन भर खटैत रह, गाय माल जिका खटैत रह। ई मनसा भूते एकटा काम नहि होइ है, जब तक हम नहीं जाइए कोनो काम पूरा नहीं होई। एकरा भूते हम अइबे तबे काम होतै। अब मौगी कहतै मर्दाबा बुते कामे नहीं हेतै क्या, जब तक हम नहीं जेबै तब तक। आँय बुझक, अरे हम अकेले पेट खाइ छियै। आँय खेबै दुनू प्राणी आ खटबै हम अकेले। हम कते खाइ छी, एक रत्ती खाइ छी, कतेटा गायरे पोन या हमरा। आँय आ से मौगी हमरा नजर पर चढ़ेने रहैया, आ उ चाहैया कि हमरा घर पर छोड़ि देत फ्री फायर, ताकि दोस्ती नहि हम बतियाब। मारे तऽ मारे तऽ हम पीठी तऽ हम उदारि देबै हम मौगी के। के बुझैया दोस्ती नहि लग बती बैठला से पेट भरि जेतै? आँय पेट भरि जेतै कि लोक खटतै? अखन धान कटनी के सीजन छै, धान काटि के अपन धाय धाय के घर करैया, गहूँम बाउग करैया, आ हमर बहू चाहै कन सुखले में हमरा सब किछु उपजा के दिया। बुझक एक बोझा लऽ के गेलै, आब देख कखनी एतै नहि एतै से नहि जाय। अबा देहलन टीका बासे हो रे हम ते जबै, से हो रे हम ते जबै, बलमुआ कैसे बलमुआ कैसे ते जब रे छोटी ननदी हमार जिया। कनिया ये ला छत्तरपुर वाली, बुझो कते सुंदर गाना गाबै छियै ये। आय अगना बाहर छै से नहि अहाँके देखाइया? देखै छियै। आँय? कनी मनी आँख झलफला जाइ है, बूढ़ भऽ गेलियै ना। हाँ। जुआन छलियै तोरा सब नाही तऽ हमहूँ छट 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 करै छलियै, आब कनी आँख झलफला जाइ है। कहलियो सुन ना, ई अंगना घर बाद में बाहर या बैसै अपन। हम बोलू की बात? कहलियो सब काम धंधा भऽ गेलो? अरे सब काम धंधा हो गेलै, बर्तन मीच के धैलियै या अंगना बहारि रहल छी। की बात है बोलू ना अहाँ। कहलियो कि एगो बात कहियो। कथी कहू ना तऽ। कनी तरकारी ह। किया सब दिन अहाँके तरकारिये घटि जाइया? बुझा। एक दिन के अहाँके नहीं है, रोज छिपा ले के चलाबै छी दौड़ल। ये ला छतरपुर वाली तरकारी है, जेना बुझाइ छै कि एकरा ला टोकने के टोकने बना के हम रखै छी कनिया घरमे। ओहन बात नहीं छै, हमर पुतहु बनैले छलै खाना बुझलह। हमर पोता सब अइले ने स्कूल से तऽ खा गेलै। धिया पुता के घर में तऽ बुझले है बच्चा सब खा जाइ है, तऽ की करियै हम पुतहु से झगड़ा करियै खाय खातिर? आँय ताहि दुआरे कहलियो कि भूख लागल है, की कहै छै। हाँ। बड जोर भूख अब लागल हिनका है। तरकारी दे देबै तखन ला छतरपुर वाली भात नहीं है, कनका भातो दे ना दू। नहीं नहीं नहीं, भात किया मांगबै? अरे खाली सब्जी है दो ना। नहीं हमरा सब्जी है नहीं भात है, जाथिन यहाँ पर से हमरा काम करे देथिन, हमरा नहीं है जरूरी हिनका, एक दिन के नहीं है, जाथिन। ई कोन बात भेलै है कनिया? ए, दोस्ती नहीं है। केना केना की करै छियै? चौरा पट्टी वाली। ओ काकी, की बात अतै छथिन? हाँ, धान कटनी भऽ गेलन? हिनका तऽ खाली भरि दिन घुमैत रहते दोसरा के घरे छिपा ले लेकर, धान कटाओ का चाहे नहीं कटाओ, मांग मांग के तऽ खाय ला हमरा मिलिए जाइए। केहन बात बोलै छ? आय देखियौ तऽ कनिया ये, आइए कनी तरकारी मांगलियै तऽ केना बोलै है? आय ओ तरकारी? हाँ तरकारी कनी मांगलियै, एखन एकर बोली के जरल सन के निकालै है। अच्छा। ये दोस्ती अहाँ बैठू। अरे कथी अहाँके कहै के मतलब कि दे दिए कनका सब्जी? नहीं नहीं, हम से नहीं कहै छियै। एक दिन के नहीं है दोस्तीनी, अहाँके कहै छी सैयो दिन दौड़ के चलै छै, साँझ पड़त आ छिपा लए के छिछियाइले चलि अबै छी, बुझलियै? अहाँ हटू कनका, अहाँ बैठू। हैया चाची आँय। जाओ अहाँ अपना घरे, हमरा घरे नहीं है। कहाँ कुछो मांगे छियै? जाओ। गे दाय गे दाय, केना धक्का मार के भगा देलकै। ए, दोस्तीनी। हाँ। कहलियै कनका भात सब्जी है खा लू ना। भात सब्जी? हाँ। ओ ना तऽ भरि दिन खेती में छलियै से हाँ ये खाइतो नहि छी। दोस्तीनी, हाँ अगना तऽ गेल छलियै हम। अच्छा। अहाँके नहीं देखली। ओ खेती में छलै धान कटै दुनू कोइ ना। अहाँके तऽ बुझाइया अपना दुनू गोटे दोस्ती जहाँ पर छी तहाँ पर कते हंसी मजाक चलै छै, कते नीक लगैत रहै छै। ताहि दुआरे तऽ मनसा के खेते में छोड़ि देलहुँ, भागि गेलियै। या दोस्ती, हँ। अहाँ बैठू, हम अहाँ ला भात आ सब्जी निकालि के लेके अबै छी की? ठीक छै। आँय? के ताय के ताय, हम जे तरकारी मांगलियै तऽ धोछियाके बेटी कहलकै हमरा सैद गेल यऽ। अखन दोस्तीनीके लेल केना गेलै खाना निकालै लए? गे धोछी, तोरा अपना दोस्ती पर बड्ड नाज छौ आँय, लेकिन एहन के तोहर दोस्ती हम तोड़बो, एहन के तोड़बो कि दुनूमे दरार पैदा कऽ देबो। ककर मुंह देख के गेल छलू भैंस खोजला बियाल भैंस आ से नहीं मिले छल, खाली बैठ के पारा बच्चा वाला मिले छले। आ खोजे छलू हम बैठ के बियाल भैंस में के पानी बच्चा वाला आ से नहीं मिले छले। बाप रे बाप, तंग भऽ गेलू क्या गो गाँव। भागे वाला के पारी बच्चा होय है, बुझलो ह? अरे भाई, भाग वाला के जतरे खराब छलौ रे भाई। जतरा खराब। जतरा के खराब छलौ, तू जादे बुझै छी रे। तोरा भैंस के पड़ल ह? हाँ। आ हमरा ई ठेला के पड़ल है जे केकर मुंह देख के उठली जे पंचर भ गेल, घीच के ल जाय छी। ओनी से लाल एही चला के एनी से ठेल के ल जा। से बुझी ने तू ककर मुंह देख के गेली से। दिमाग खराब। जतरा खराब भ गेलै कि नहि भ गेलै? जतरा खराब नहीं हेतै तऽ। मंगला बौआ, यो के छी? मंगला बौआ। के छी? बम्मा वाली काकी छी। ओहो काकी, की हाल समाचार? की कहू बौआ, अहाँ के कनिया के देखलहुँ चाउर गहूम चौरापट्टी वाली के हाथ से बेचलक। हाय? हाँ। हमर कनिया चौरापट्टी वाली के हाथे चाउर गहूम बेचलक? हाँ। अरे तोरी बहिनी, आँय? अरे अहाँ के विश्वास नहीं होई है? अहाँ सही कहै छियै? अरे हम अपना आँख से देखलहुँ हँ। बाप ई रे। की बाजि रहल छौ रे? तोहर कनिया अपना सबके लिए अमहर भैंस खोजैया, हाँ, आ तोहर कनिया तो चावल आ गहूम बेचै छौ। हाँ? अरे एतबे नहि, अहाँ के कनिया के की की सिखाबै छलै पता यऽ? की? कहलकै कि अहाँ ना एगो बॉयफ्रेंड खोजलू कि होटल में लऽ के जायत, पिज्जा इज्जा की कहाँ खियात, से सब बात बजै छला। अरे तोरी के बाप रे बाप, तोहर घर वाली गर्लफ्रेंड खोजै छौ रे? हाँ? हौ बाबू, ई सबटा जे है ने गोरकी मौगी के काम है कर। ई गोरकी मौगी हमरा बहू से दोस्ती करे है, भुटवा के बहू जे है। हाँ। आ तब ओकरा सिखाबे पढ़ाबे है, चढ़ाबे बड़ा बुझता। हमर कनिया जे है एकदम भारतीय नारी है कर, ओकरा माथा पर से नहीं उतरे है साड़ी, कते अरे नीक संस्कार एतबे के। नहि, हमरा की कहलक अहाँ के कनिया? हाँ। काकी 50 गो रुपया लऽ लिअ ना बख्शीश। हम कहलियै ना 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 ना, हम पैसा तैसा नहीं लेब, आय पाप के धन लेब, हम पाप धन की करब लऽ के। अरे तोरी बहिनी, आँय एत्ता तक चलि गेलै मौगी, एकरा छोड़बै ने बाबू। सरिया के बे तू की पिटबही? तोरा से पहिले बा हम पिटबो। ओकरा देन हाथ तोड़ि देबै मौगिया के। सब चीज तू छोड़बै ने, बढ़ायल चल। बढ़ायल छोड़े भाई। चल चलै छी काकी, अभी एहन बड़ा लेट भऽ रहल है। चल। घर के बिगाड़ देलक। आब जाके अयलै खेल में मजा। बड़ा कूदै छलक हँ, बड़ा कूदै छलक हँ। आइ मंगला ओकरा रख के टगरा देते, रख के टगरा देते। निकल घर से बाहर, निकल घर से बाहर। हम की हम तेरे बाप बेटा घर से बाहर की निकली? तू चार गहूं बेचे लगला गे, चार गहूं तू बेचे लगला। चार गहूं कखन बेचलियै? के कहलक कखनी अहाँके? बेचलियै? कहलक कहिया? कखनी तेल बेचली? कहले बुझाइ का? उ गोरकी मौगी हाथ नहीं बेचली, चौरापट्टी वाली हाथे। नहीं, हम चार गहूं नहीं बेचलियै। झूठ बजबे, झूठ बजबे, झूठ बजबे। बाप रे बाप, एहन नहि देखलू हम पुतौआ के, से बजे नाम घिनबैया, विकास नहि करत, खाली बे नाश करे में लागल रहत। हैं? हम कहै छली कि दुनू सहेली है, कन दोस्ती है, दुनू में दोस्ती है। साले एतऽ तऽ दोसरे दोस्ती भऽ रहल है, चार गहूम बेच रहल है, पता नहीं धीरे धीरे सोना चांदी सब बेच देत, घरो घरारी सब बेच देत। हैं? पता नहीं एकरा मन में कथी छै। कनी चल, कनी चल, कनी चल। इहे चलते दोस्ती नहीं केने छियै ओकरा से। नहीं, हम चार गहूं बेचलियै। नहीं बेचलियै? हम कहले चार गहूं बेच, हमरा कथी के कमी है चार गहूं बेचबै? एतबे ने, उ तोरा कहै छलै कि बॉयफ्रेंड रखै लए, आब तोरा हमरा हम नहीं पसंद छियौ, आ तू दोसर छोरा मर्दा के रखबी नहीं। जे होटल मोटल में लऽ जेतौ खियाबै लए चाउमीन बर्गर ने। बाप रे। कथी कोई संस्कार गे? इहे संस्कार दो, शिक्षा दे हो। तोरा तऽ कम मारलियौ हम, सबसे ज्यादा उ मौगी गोरकी के भुटवा के जब बहु है अरे, तकरा बेइज्जती करबी। उ चल हमर बाबू, दोस्ती नहीं कुछो नहीं कहलकै। चल, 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 हाँ। चल तू आ देखी कते बेइज्जती करबी। की दऽ रहल छी हमरा खाइ लए? अरे तब तक नाश्ता कर लिया ना, खाना बनते तकर बाद खाना खाए। अब ई सब खा लेबै तऽ हमरा रातिमे हेत खायल। आँय? हाँ हाँ सब होते खा सुपत ओहन तऽ जल्दी खाए नहि होइया। मुंह आ ई बंद सब करू, खाउ। चुपचाप खाओ। बुझी बुझियौ ठोके रहे हैं। एक तऽ हमरा सर्दी भेल है, ऊपर से अहाँ केरा खियाउ। तऽ कथी भऽ गेलै तऽ? आँय? कथी भऽ गेलै? धिया पुता छियै, कफ जमि जायत। बुझ, अरे कफ नहि जमतै तऽ की भऽ गेलै? आँय, ओनाहितो देखै छियै नाक से पोटा बलबल बहि रहल यऽ। एकदम हमर मन करे खाना बनबै के नहि, मन तऽ करे कुछो रहते बचल तऽ वएह खिया देती अहाँके। हाँ हाँ, खूब सेव केला खाओ भीख मांग मांग के। औकात तऽ है ने, उपाय तऽ है नहीं, हैं? खूब खो, बुझली ही? मंगला भाई, की बात बाजि रहल छ तू? की बात हम बाजि रहल छी? बाजि रहल छै? तोहर बहू हमरा बहू से दोस्ती कऽ कऽ आ सब सामान धीरे धीरे जे हो पार करवा रहल है, घीच रहल हमरा घर से। हे, तोरा कथी घर- अरे? तोरा हमरा घर से सुधा हमर बुदा, हमरा सुधा बुदा समझ के, हमरा कनिया के सुधा बुदा समझ के आ सबटा सामान जे धीरे धीरे खींचने जा रहल छै, सकिया। अरे मंगला बौआ, की बात कर? हाय, चुप रहू। चाउर रे, गहूम रे, आटा रे, कथी रे, कहाँ रे, तेल रे, मसाला रे, सब घर में टपा रहल छी। अरे हम कथी? किया टपेबै? कोनो हमरा घर में नहीं हसे। हाय, जादे नहीं बाजू। इतना ना हमरा बहू के जे है उल्टा पुल्टा बात सब सिखाबै है। की कहै जे एकटा बॉयफ्रेंड रख ले, ओ अहाँ के मोबाइल में रिचार्ज करा दे, होटल में ले जात घुमाबे, चाउमीन बर्गर खिया। ये होता की हने? अरे ना, हम ये सोचै बात सब छलै सिखला जाइ छियै? हम किया ये सिखबै? जे बात छै, यहाँ से भगवान। हम सोचै छलियै कि दुनू में दोस्ती है कन तऽ दोस्ती अपन रहतै दुनू बहिन नहीं। आई तऽ उल्टा सीधा बात हमरा बहू के यौ चढ़ाबे मंगला बढ़ाबे। बौआ, अहाँ की सब बकि रहल छी? अरे हम अहाँ कन्या के किया सिखेबै ई सब बात? ओ हमर दोस्ती नहीं, अगर कुछो कहबै तऽ नीके बात न कहबै हम। नीक बात की कहबै? हाये, अपने खराब छी तऽ भाई हमरा पुतोह के खराब करै छी। हाँ। हम खराब छियै? अरे हम खराब छियै? है काका, है। खराब नहि छियै। है, एते बात नीक छी। एते बात बाजला तऽ हम बर्दाश्त केलहुँ, हमरा बहू के खराब नहि कहि सकै छ। हाय, तऽ कथी कहतौ? खराब नहि छै। की हमरा बहू के सिखाबे पहिले ई बात, ई बात तोरा सबके के कहलकौ? ई बात जे अहाँ तऽ बकि रहल छी, सिखाबै है, पढ़ाबै है, सिना ई कथी का फलमा छलमा, ई सब बात अहाँके के कहलै या? के कहते? हमरा बम्मापुर वाली सब बात कहलक हन। पुरवाली? बम्मापुर वाली बुढ़िया? और ने तक यहाँ से चौकिया गेलिए। इतने ने ओकरा रिश्वत दै छलै 50 रुपया ई मौगी दै छलै जे ई बात केकरो नहि कहै। तोरी बहिनी। हैं? ये दोस्ती नहीं है की कहे अहाँके घर में? ओ त ई बात बम्मापुर वाली बुढ़िया कहलकै। हाँ। ओइ धोचिया के कोर फुटे बज्जर खसाओ, केना ने कहते धोचिया, केना ने कहतै? उ अबैया रोज रोज हमरा से तरकारी मांगेला, भात मांगेला, आ ओइ धोचिया के हम नहीं देलियै, तही के चलते धोचिया अहाँ के झूठ फूस कहलक, झगड़ा लगैलक। आ ना अपना दुनू के दोस्ती देखे है ना तो छाती फटे है। हाँ, एतबे नहीं वाल छलै सब्जी मांगेला त मोकरा नहीं दिला, दोस्तीनी के खियलिए सब्जी भात, से धोचिया देख लेले होतै, ओकरा करेजा में गड़ गेल होतै धोचिया अरे के। बौआ, हम अतबो खराब नहीं छी कि अहाँ घर वाले के उल्टा सीधा सिखा बने खराब शिक्षा देब, कहब के ई करू ऊ करू। एके मतलब बम्मापुर वाली झूठ बजलै। सारा के सारा बात झूठ बजले। कहाँ बम्मापुर वाली? कता होतै? कत्ता होतै? उ गाछी में जे मचान गाड़नी होते त खैनी चुनबेत होतै। ओ तानी कि वे मचान पर खैनी चुनाबत होतै, ओतऽ जाकर थकुच के चटनी नहीं बनेला त हमरा नाम चला पटी वाले। चल बता सर, चल। हमरा तऽ कुमारे से आदत है खैनी खाय के, मन सरवा नहीं खैनी लगा के खाइत रहै छी। केकरो घर में जे लड़ाई झगड़ा होय है तऽ हमरा बड़ा खुशी मिलत रहै, मन करे ठक्का पर पर के हंस। बुझ, इहे बात हमरा खराब लागत रहै है। आय, इहे हंसे खातिर हमर दूगो दांत अगल का बाहर भऽ गेल। गेदाई गेदाई, ओ पूरा देह में खुजली किया हो रहल है? आय, जब जब हमरा मार लगे छलै तब तब खुजली होइ छलै। बुझो, हमर से तऽ एतऽ हेबे नहीं है, हमर से तऽ बीकानेर में बैगन करियाबै है। हमहूँ झूठे बाजि दै छियै। झूठ नहीं, सही बात बाजली बुढ़िया। तोरा दुआरे खाय दुआरे तोर देह खुजला रहल हो। मार खाय दुआरे। हाँ हाँ। और नहीं देखी। अरे आगे बढ़ गे, एना सबके हम डंडा से दे तोड़ देबो। तू डंडा से तोड़बी? तोरा जा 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 बुढ़िया, पगली बुढ़िया के नहीं झगड़ा लगेबे हमरा दुनू दोस्ती में झगड़ा लगेबे तू? झगड़ा लगल के? हाँ। तोरा दाऊ त बड़ निमन आ नहीं दाऊ त बड़ खराब। तरकारी नहीं देली तई धोचिया हमरा घर चार चल के मार, चार चल के घर मार। में आग लगा गए, चुगली चुगल खर। मारे जा, जकरा मार मार के चोखा कऽ दी। आ नहि होय तऽ चुगला ही कही। इहो से नीक चल एकरा टांग पकड़ के, हाथ पकड़ के बिलुआ पकड़ में फेंक दे। एकदम बिल्लू सोहर जेतै। नहि, सही बात। तऽ एना किया झगड़ा लगे ने घुरे छी लोक के घरे घरे? केना जे किया झगड़ा लगे? आब नहि झगड़ा लगब, आब नहि झगड़ा लगब। एकरा कारण हमरा ने देखने छियै ताहि दुआरे बुढ़ारी में अपने हाथ गोड़ झरकाबै है पुतहु के तऽ बसो नहि दै है घर कनिया कहली कि हाँ हम ई झगड़ा लगा देले छली एहि दुआरे झगड़ा लगेले छली कि एकरा से तरकारी मांगे ला गेलियै तऽ हमरा नहि देलकै ताहि दुआरे हम की बिगाड़ने छलियै अहाँके अहाँ की बिगाड़ने छलियै बिगाड़ले छलियै अहाँ कथी बिगाड़ै छल हमर बहू कथी बिगाड़ै छलै अरे तोरे बौना तरकारी कोर नहीं फुटा देन छलै बच्चा फसा कथी देन करी मारब दांत हम तोड़ देब हुनका हाथ चार धुमुका खेल दे कहली कि ऐ गे बुढ़िया माफ कऽ दिअ कथी के माफ कऽ देतू ऐ गे लोग के अंगना में जेबही तरकारी मांगे ले भात मांगे ले आ नहीं देतो तो तू ओकरा अंगना में जाके झगड़ा फसा मार देबही के तऽ हमर डाँर तोड़ि देले तू सब डाँर कहाँ टूटल तोरा आइ बढ़िया काल्हि के बाद एहन गलती करबो करबही बोल जय गंगा जय गंगा कान पकड़ कान पकड़ बुढ़िया उठ बैठ कर अमन शर्मा जी के देखै छी मचान पर बैठ के ठाठ से खैनी लगा के खाइ के ले बुझियो एते बड़का गाछी में मारबै ठोपी सजा हम उनका एकरा देबो कोन लाज खियाल जे दोसरा के घर छोड़, में छोड़, झगड़ा छोड़। लगबै आ, चल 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 जय गंगा के तन मोट की नहीं दादी सुधरले आइ के बाद एहन कैली तऽ कहि दै छी टांग तोड़ के हाथ में धो देब खैनियो नहीं खैबै खाली चल, घी चल। पीबै चल हम अहाँ जाने घी पीबा तऽ जेना कुत्ता के घी नहि पचे केस आब उड़ के- ना उड़ जेतौ आब कते घी पीते बिना घी पीने तऽ एते चार चके थी आँय, देख लेलियै सब्सक्राइबर देख लेलियै सब्सक्राइबर बाबू आँय केहन केहन अपना गाँव समाज में लोक सब होइ छै आँय लोक के अंगने अंगने गेल कटोरा लऽ के हमरा ई चीज दादा ओ चीज नहि देलकै तऽ भाई झगड़ा केना फंसा देलकै आँय देखलकै हमरा बहु में एकरा में दोस्ती तऽ दोस्ती में चाल के कुश्ती करवा दिए आँय लेकिन एना नहि करबाक चाही जेहन गलती ई बुढ़िया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।